यौ कक्का, दरभंगिया वाली के दुकान पर पिज्जा भेट जाएगा? पिज्जा? लेकिन ओ तऽ कचरी मुरही राखै छै। लेकिन हमरा तऽ पिज्जा खाने का आदत है ना, हम 3 दिन दिल्ली में रह के आया है ना। सार गांव में पिज्जा भेटै छै रा। एना किया तमसाइ छियै धिया पुता पर? दिल्ली में रहि कऽ एलैया, एखन नहि किछु पता छै एखन। है तऽ दिल्ली में रहि कऽ एलैया तऽ हम की करियै? बेसी स्टाइल झाड़त ना हमरा लग तऽ मुंह में बांस धसा देबनि हम, कहि दिहन। एना नहि कहियौ, तबियत खराब छलैया बेचारा के 3-4 दिन सँ। की भेल छलैया से? पेट में दर्द करै छलैया, बुझाया कब्ज तब्ज भऽ गेलैया। ओ हो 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 हो, हारो करिया। हाँ यार काका, बहुत समस्या हो गया है कब्ज के कारण। आ हा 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 हा, केना कब्ज भऽ गेला? एक्चुअली दिल्ली में हमरा इंग्लिश लेटरिंग में हगने का आदत था, आता गांव में भोरे भोरे लोटा लो के बसबिट्टी में जाना पड़ता है। oh, no. वह दुआरे कब्ज हो गया है। अच्छा। ऊपर से परसों झाड़ा फिरे काल में कियो लोटा मुका पानी उझिल दिया था हमर, अब हमरा छछारी काटो पड़ गया, पूरा पोन छिला गया है कक्का। दिल्ली में तो हम टिश्यू पेपर यूज कर लेता था, अतः टिश्यू पेपर क्यों बुझबे नहीं करता है। ए यौ, ई टिश्यू पेपर की होइ छै यौ? धौ, हम की जान गेलियै, हम कोन अमेरिका में रह के एलहुँ हैं, हम तऽ अहाँ संगे गाँवे में रहै छी ना, हमरा की पता यार। यह पर कहै छी हम, गांव के लोग सब गवार होता है। सार के यह पर मुंह फोड़ देबो, बेसी मुंह जे लगेला हमरा सने तऽ देख ले, उचक मारो 10 तबरा खींच कऽ। कथी मुंह फोड़ देगा यौ? कथी मुंह फोड़ देगा? अहाँ के बाप के कमेल खाता है जे मुंह फोड़ देगा? देखै छियै, देखै छियै ने मुंह लगा रहल अछि, देखै छियै। ओना बात तऽ सहिए कहलक है। जाओ, हम किछु बजबे नहीं करब, जाओ। अच्छा काका, तमसाइए नहीं, अहिना होता है। अच्छा तमसाओ नहीं, एक तऽ तू कुंदन भाषा बाजि रहल छै, जेने हिंदी छौ आ ने मैथिली, बीच में अटक गेल छै, ऊपर से हमरा से मुंह लगा रहल छै, आ ऊपर से बिना शर्ट के टाई लगेने छै। अरे शर्ट फट गया था काका, कल जाकर पुवाई टोल में शर्ट खरीदेगा हम, मॉल में कल जाकर पुवाई टोल के मॉल में शर्ट खरीदेगा हम। आई टोल में तो मॉल नहीं है, पुवाई टोल में है ना मॉल। रे सार के ई हमरा पागल क देत है, गांव में मॉल होइ छै राव। क्या एतेक टा के गांव में एगो मॉल नहीं है? से तोरा नहीं बुझल छाव? हमरा की पता, हम तो 3 दिन से दिल्ली में रह के आया है ना। रौबै त 3 दिन दिल्ली में रह के अयला है त ई हाल छो, आ जना ई हाल छो जना 30 साल से दिल्ली में रहे चला है से हाल भ गेल छो तोहार त। अरे नहीं काका, 3 दिन में बहुत किछ बदल जाता है, जना कि हमर भाषा बदल गया, अहीं देख लीजिए ना अब। सही तऽ कहि रहल है, जतऽ लोक रहै छै ओतुके भाषा बजतै ने। ई 3 दिन के लेल दिल्ली में गेलै तऽ हिंदी सीख गेलै, आ 1 महीना से एखन गांव में छै, मिथिला में छै, तऽ मैथिली भाषा नहीं सीख सकलै है। नहीं गांव में हम रहबे कते काल करता है, बस 1-2 घंटा के लेल रहता है गांव में, ओकर बाद तो भर दिन हम मधुबनी शहर में जाता है लाइन मारे के लेल, ओतऽ कॉलेज के छोरी सब हिंदीए में बाजता है ना, स्टाइल मारे दुआरे, तो ओतऽ हिंदीए बाजता है, तो हिंदीए बाजे के आदत हो गया हमरा। एकरो बात तऽ सहिए छै, दिल्लीए टा के नहि, मधुबनी, दरभंगा, सहरसा, सीतामढ़ी सौंसे से तऽ आब दिल्लीए हिंदीए झाड़ऽ लगलै आब। सब कॉलेज वाला छौरी सब स्टाइल मारे दुआरे हिंदी बाजता है, जाके अहाँ देख लियो मधुबनी दरभंगा के छौरी सबके। से तऽ तोरो बात सही छौ, मधुबनी दरभंगा के बचिया सबके जे छै से ज्यादा आइ काल्हि स्टाइल मारा आबि गेलै, सब छपरी सब भऽ गेलै। आ गाना सुनता है भोजपुरी, जाके देखियो, आ बाजता है हिंदी, मैथिली से तऽ ककरो कोनो मतलबे नहीं रह गया। से तऽ तोरो बात सही छौ, लेकिन सब छोरी सबके हम स्नैपचैट पर देख लेगा। स्नैपचैट कथी होइ छै? फेसबुक जना होइ छै के? अहाँ स्नैपचैट नहीं बुझता है? ओह my God, हम कोन गवार गांव में आ गया यार, अहाँ सब गवार के गवारे रह जाएगा, जाओ हम किछ नहीं कहेगा अहाँ सबके। मुंह के मलपुआ बना देबो, नहीं तो मुंह सम्हार के बात कर, बहुत सुन लेलियो तोहर बकवास हम। ई दिल्ली में रह के अयला है तऽ गामक लोक सबके बुढ़ बुझ रहल छी तू, बुढ़ बुझ रहल छनि इनका गामक लोक सब। हाँ। खैर, हम जा रहा है डिनर खाए के लेल। की सब खेबहक? गहुमा काटा के ब्रेड आ परसों के साग खाएगा हम। परसों के साग नहि होइ छै बौआ, सरसों के साग होइ छै। अरे वो 2 दिन पहले बना था, तब परसुए के साग हुआ ना। भऽ गेलो जोश ठंडा भऽ गेलौ। पिज्जा बर्गर से सीधे आबि गेलै बसिया साग पर। वो तो मैं के दिल राखे दुआरे हम कनी मनी साग पात चिबा लेता है जबरदस्ती, नहीं तो घरों पर तो हमरा लेल मैं बर्गरे चाउमीन बनाता है। कल हो हम खेत पर जिंदा चाउमीन खाया था, जिंदा चाउमीन। आखिर हम दिल्ली में रह के आया है। रौ भाई, जिंदा चाउमीन की होइ छै रौ? बौआ, कते कालसँ हम तोहर आशा बाटी ताकि रहल छियो। कतऽ चल गेल छलक? हम इम्हर उम्हर कनी वॉकिंग कर रहा था। चल चुपचाप खाना खाइ लेल, नहि तऽ काल्हि जेना फेर खेत में से चाली खाए लागत मैगी बुझि कऽ। रौ भाई, खेत मुका चाली खा गेल रही रौ मैगी बुझ कऽ रौ भाई? अरे, हम दिल्ली से आया है यार, हमरा खेत पथार के बारे में उतने ज्यादा नहीं पता है। हम क्या करें, तुम ही बताओ। खेत पथार के बारे में हम यार, गांव के गवार लोग सबसे हम किया मुंह लगाता है, हमरा अपने आश्चर्य लगता है। 3 दिन के लेल दिल्ली गेलै आ एते कोना बदल गेलै, पता नहि। चामुंडा बाबा लग जाकऽ देखै छियै, साँझ में झाड़ फूक करा कऽ देखै छियै की होइ छै। लेकिन साँझ से पहले हम दिल्ली निकल जाएगा, हमारा टिकट कंफर्म हो गया है। हाँ तऽ निकल चल सार, तू गाँव से, गाँव में रहे लायक नहीं छ। चल निकल, चल गाँव से खाली कर, चल गाँव खाली कर। हाँ, जा रहा है। और ना हुआ है गंवार गांव के लोग सबके बीच में हमरा रहबा रहना भी नहीं है। I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, 'cause my boss is a jerk, and I'm not even that paid.